हम एग्री करै छी अहाँसँ, बहुत नीक प्रश्न पुछलहुँ। एहि दुआरे कि सोशल मीडियाके पॉजिटिव साइड सेहो छै, कियाकि इन्फॉर्मेशन अहाँके इन नो टाइम अहाँके भेट जाइए, और एकर बहुत पैघ निगेटिव साइड छै जे अहाँ फेक न्यूज चला दै छियै, लोग विश्वास कऽ लै छै आ ओकर प्रभाव बिल्कुल जे पड़ै छै समाजमे से देख रहल छी ओकर की प्रभाव पड़ै छै। तमिलनाडुके घटना सामनेमे छै आ केओ पत्रकार ओकरा जस्टिफाई करतै जे अहाँ बैस कऽ कतहु स्टूडियोमे किछु क्रिएट कऽ दियै सीन आ ओकरा अहाँ अथी कऽ दियै। तऽ हमरा लगैए जे हमसब पॉलिसियो अनलियै हँ एडवर्टीजमेंटके लऽ कऽ, तऽ ओ तऽ डिपेंड करै छै, कियाकि आब कम्युनिकेशनके बिल्कुल माध्यम बदलि गेल छै, तऽ ओ जहन एकरा सेग्रीगेट तऽ करऽ पड़तै, बाइफर्केट करऽ पड़तै एहि चीजके जे ओहिमे सही गलत की छै एक। और हमसब तऽ एडवर्टीजमेंट पॉलिसीके थ्रू अनलियै जे कते हिट्स छै, कते लाइक छै या की छै, ओहि बेसिस पर एडवर्टीजमेंट देल जाय। और ओ पॉलिसियो अहाँके ऑलरेडी रोल डाउन भऽ गेलै हँ, चलि रहल छै। लेकिन एकटा सेल्फ इंट्रोस्पेक्शन सेहो करबाक चाही यूट्यूबरके, यूट्यूबरोके लोक करबाक चाही कि एहि प्रोफेशनमे जहन अहाँ छियै तऽ सरकार सबटा रेगुलेशन नहि लगा सकै छै, आदमीके खुदो आत्ममंथन करबाक चाही जे हम जे न्यूज देखा रहल छी ओकर ऑथेंटिसिटी की छै, ओकर की इम्पैक्ट सोसाइटी पर पड़तै। और सरकारोके जरूर हमरा लगैए हमसब जरूर बात करबै आब, कियाकि आब ओ टाइम आबि गेलै हँ जे एकटा कोनो कोनो गाइडलाइन हेबाक चाही एहिमे जी do and don'ts की कऽ सकै छी की नहि कऽ सकै छी। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एखन हमरा संगे बिहार के जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा जी छथि। और सबसँ पहिले हमरा सब जे बात के शुरुआत करी तऽ एकटा नीक खबरिसँ, जे एयरपोर्ट पर जे जमीन अधिग्रहण छलै कागजी रूपसँ जे छै से अहाँ सब या बिहार सरकार पूर्णतः जे छै से केंद्रके सौंप देलियै, तऽ की लगैए जे एयरपोर्टके दिशा दशा अबैवला समयमे बदलतै? पहिले तऽ बधाई अहाँ सब। बिल्कुल बदलतै। 342 करोड़, ईमानदारियोसँ बात बतेबाक चाही, 342 करोड़ रुपया ऑन टाइम बिहार सरकार लैंड एक्वायर कऽ कऽ दऽ देलकै। 78 एकड़, पहिले 31 एकड़ रहै। और जहन नीतीश कुमार जी जाकऽ अपने इंस्पेक्ट केलखिन एयरपोर्टके, तऽ कहलखिन इस एयरपोर्ट पे 3 चीज और होना चाहिए। एक तऽ ये इंटरनेशनल एयरपोर्ट होना चाहिए। हम एकरा कनि डिटेलमे बता देब। इंटरनेशनल मतलब भेलै कि एतऽसँ गल्फ कंट्री या सिंगापुर एहि सब जगह जे चलि जेबै अहाँ तऽ ग्लोबली ओ हब छी ओ सब जगह, तऽ ओतऽसँ अहाँ कतहु दुनिआमे जा सकै छी। तऽ एयरबस 320 एहि टाइपके चीज छै से ई एयरपोर्ट तऽ पटनोसँ पैघ एयरपोर्ट छै, एकर रनवे जे छै। तऽ ओ चिट्ठी लिखलखिन और इस समयके मंत्री हरदीप पुरी जीसँ बात केलखिन, इसको अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट बना दीजिए। सेकेंड, जहन एते पैघ एयरपोर्ट बनतै तऽ ओतऽ एयरपोर्टसँ रिलेटेड जे जॉब छै ओकर ट्रेनिंग सेंटर हेबाक चाही। बहुत काज होइ छै ने, टिकटिंगसँ लऽ कऽ जे अहाँके सिक्योरिटी चेक करैए या इन फ्लाइट सर्विस जे दै छै, तऽ ओकर ट्रेनिंग हेबाक चाही ओहिठाम। तऽ एहिठामके लड़काके लड़कीके काज एहि एयरपोर्ट आसपासमे भेटतै। तऽ एहि सब दुआरे 31 एकड़के कऽ देल गेलै 78 एकड़, आओर रातिमे लैंड कऽ सकै तऽ ताहि दुआरे ओ जे ILS लगबाक छै तऽ ओ भऽ जाय। अब नवम्बरमे एक पार्ट जमीनके दऽ देल गेलै, सेहो बतबियौ। अहाँ बात कऽ रहल छी मार्चमे, 5 महीना भऽ गेलै, 24 एकड़ जमीन नवम्बरमे देल गेलै आ बचल जमीन एखन देल गेलै हँ, तऽ ओकर टेंडर भऽ कऽ काज तऽ शुरू भऽ जेबाक चाही जे कमसँ कम अगिला जे जाड़के समय एतै आ ताहिमे फॉग दुआरे जे फ्लाइट नहि लैंड करै छै से करतै। तऽ हम एहन उम्मीद करै छी आब देलाके बाद जल्दीसँ टेंडर भऽ जाय और काज ओतऽ शुरू भऽ जाय। एहिमे बेसी अथी नहि हेबाक चाही और होपफुली जल्दिए भऽ जेतै। तऽ एक बेर ओ जे बिल्ड भऽ जेतै एयरपोर्ट ओतऽ, तऽ हमरा ख्यालसँ ई बिहारमे तऽ एते रेवेन्यू वाला एयरपोर्ट दोसर नहि भऽ सकै। बिल्कुल बिल्कुल सही बात छै और धन्यवाद के पात्र सेहो छी अहाँ। एम्स दिस हमरा सब अबै छी, कतेक बेर एयरपोर्ट और एम्स पर हमसब बात केलहुँ हेँ, बड़ा तहमे जाकऽ बात केलहुँ, 200 एकड़ फेर 150 एकड़, एखन जे छै से आब शोभनमे बात चलि रहल छै जे नया जमीन ओहिठाम देल जेतै। सरकारमे अहाँके संगे कांग्रेस एखन अइ और प्रेमचंद मिश्र जे छै से विधान परिषदमे एहन तरहक बात उठेला और ओहिमे एकटा चीज ओ कहलखिन जे एहिमे किछु गोटेके पर्सनल इंटरेस्ट छै तैँ एहन तरहक घालमेल जे छै से भऽ रहल छै। और ओहिमे उप मुख्यमंत्री एकटा चीज बजै छथिन जे 4000 3000 करोड़के बात छै जमीन, तऽ जमीन तऽ ऑलरेडी एक्वायर्ड जमीन छै, तखन फेर 4000 3000 या फेर अहाँके लगैए जे शोभनमे कहूँ एनजीटी वाला समस्या नहि आबि जाय या कोनो पेच नहि फँसि जाय या केंद्र बनाम राज्य नहि भऽ जाय? किया हेतै पेच फँसतै? दुनियामे जतऽ एम्स भेलै हँ बिहारमे, ओ सब जगह बिहारमे आ देशमे जतऽ जतऽ एम्स भेलै हँ ओ कोनो हॉस्पिटलके अन्दरमे नहि भेलै हँ। पटनामे एम्स छै तऽ पीएमसीएच के अंदर भेलै हँ, पटना मेडिकल कॉलेज के अंदर पीएमसीएच अलग छै, एम्स अलग छै। दिल्लीमे एम्स छै तऽ सफदरजंग हॉस्पिटल के अंदर भेलै हँ, एम्स अलग छै और सफदरजंग अलग छै। गोरखपुरमे भेलै, कतहु अहाँ देख लेबै एम्स सेपरेट छै और ओतुका हॉस्पिटल जे छै दुकनो हॉस्पिटल ओ सेपरेट छै। आब जहाँ तक बिहारके बात छै, दरभंगामे एम्स तय भेलै तऽ एतऽ कोनो मूवमेंट चलैत रहै ककरो? ईमानदारी से बात कीजिए जब बात कर रहे हैं तो। केंद्र सरकार दलके बिहार के एम्स, लेकिन एम्स कतऽ बनते ओ के तय केलकै? नीतीश कुमार तय केलखिन। मुजफ्फरपुर भऽ सकै छलै, ओ भागलपुर भऽ सकै छलै, ओ सहरसा कतौ भऽ सकै छलै। बीजेपी के किछु नेता लागल छलै अलग अलग जगह पर, सएह कहै छी। और ई तय भेलै 2016 मे, ध्यान रखबै 2015 के बजटमे आयल रहै आ 2016 में तय भेलै। नीतीश कुमार जी के बुझेलनि जे भाई पटना के बाद सबसे पुराना, ओ कहै छलखिन तै कहि हम हुनके कोट कऽ रहल छी, सबसे पुराना मेडिकल कॉलेज जो है वो दरभंगा है, उसका एल्यूमिनाई जो है डीएमसीएच है, ध्यान रखिएगा, और उसका एल्यूमिनाई जो है पूरा दुनिया भर में। तऽ ताहि दुआरे दोसर एम्स हेबाक चाही दरभंगामे। तऽ बिहार सरकार जेना केंद्र कहै छै जे हम देलियै, हरेक स्टेटके अपन पावर छै ने, पर्सनल तऽ ककरो छियै नहि। तऽ स्टेट गवर्नमेंट तय केलकै जे दरभंगामे हेबाक छै। दरभंगामे पहिले भेलै डीएमसीएच वाला के ओकरे कन्वर्ट भऽ जाय, लेकिन हमर सबके ई माननाइ रहै कि नहि, डीएमसीएचओ रहै और एम्सो बने। आब समाधान यात्रामे मुख्यमंत्री जी अपने देखलखिन हँ, जमीन लैंड ट्रांसफर भऽ गेलै, 113 एकड़ एखन ट्रांसफर भेलै हँ, 37 एकड़ एक्वायर कऽ कऽ दऽ देल जेतै, लैंड फिलिंगके काज जल्दिए शुरू भऽ जेतै। और हमरा लगैए ई बहुत नीक भेलै। हमरा जे पर्सनली पूछब तऽ एक ओ लोकेशन जाकऽ अहाँ देखबै तऽ कतहुसँ केओ एतै इजी एक्सेस छै ओतऽ पहुँचैमे। शहरके की हाल छै सब बुझै छै, से तऽ बिल्कुल सही बात छै। इजी एक्सेस छै, एयरपोर्टसँ 10 मिनटके डिस्टेंस पर छै। मुख्यमंत्री जी गेल रहथिन, कहलखिन हाईवे से वहाँ 4 लेन रोड बिहार सरकार बना कर दे देगी। और जे जिनकर बात कऽ रहल छी विधान परिषदमे, बड़ा स्पष्टसँ मुख्यमंत्री ओहि दिन जवाब देलखिन, ओहो बजलखिन सब बात। तऽ जहन मुख्यमंत्री जी इंटरेस्ट लऽ कऽ सब बात कऽ रहल छथिन तऽ हमरा ख्यालसँ एहिमे दिक्कत नहि हेबाक चाही। केंद्र बनाम राज्य के कोनो टकराव नहि हेतै? कथी ले हेतै? पर्पस तऽ इएह नहि छै लोकके भलाई है। जहिया नीतीश कुमार तय केलखिन जे दरभंगामे बनतै, ओहि दिन बीजेपी संगे सरकार नहि रहै एतऽ, बिल्कुल इहो बात सब ध्यान रखबै। ओहि दिन महागठबंधनके सरकार रहै एतऽ, दरभंगा बनतै जहिया तय भेलै ओहि दिन महागठबंधनके सरकार बिहारमे रहै, ओहिमे भाजपा संगे थोड़े सरकार रहै ओहि समयमे जब दरभंगा तय भेल रहै कि दरभंगा बनतै। तकर बाद स्वास्थ्य विभागसँ एकटा टीम भेज देल गेलै आ ओ टीम आबि कऽ लिखलकै जे ये होना चाहिए भागलपुर की दरभंगा, और नाम नहीं लिखलकै आ रिपोर्ट कऽ देलकै जे दरभंगा में तो वाटर लॉगिंग होता है इसलिए ये दरभंगा में फिजिबल नहीं है। ये सब रिकॉर्ड की बात है, आप पूछिए ना है कि नहीं है, सही बात है कि नहीं है। स्टेट गवर्नमेंट और लेकिन ना हम लोग तय किए दरभंगा तो वही बनेगा, वहाँ जो भी क्रिएट करना होगा हम लोग करेंगे, तहन जाके ने तय भेलै दरभंगामे। तऽ एहिमे कोनो विवादके बात नहि छै। और दरभंगा शहर जे छै एहि शहरके एक्सपेंशन नहि भऽ सकै छै, ओ मैक्सिमम पॉइंट पर पहुँच गेलै। तऽ ई जे एरिया हेतै तऽ पूरा के पूरा एक्सपेंशन जे नया दरभंगा छै से ओहि साइड भऽ जेतै, चाहे ओ मधुबनीके लोग है, चाहे समस्तीपुरके लोग है, चाहे मुजफ्फरपुरके लोग है, सीतामढ़ीके है, जनकपुरके है, नेपालके है, दरभंगा के बहुत सारा पार्टके अबैके लेल होइ, तऽ ओ ओकरा तऽ इजी एक्सेस छै। तऽ अबैमे हमरा ख्यालसँ नीक भेलै, एहिमे कोनो राजनीतिके बात नहि छै। कोनो चीज लगैए जे कोनो डिसीजन करेक्ट नहि छै तऽ ओकरा सुधारैके जे केओ समझदार है तऽ कहतै ने भाई हाँ भाई इस शायद गलत भऽ गेल यऽ तऽ एकरा ठीक करै लए ई करबाक चाही, कि परमानेंट प्रॉब्लम क्रिएट कऽ के छोड़ि देबै, एना होइ छै? बताउ। अंतिम सवाल, चूँकि ई अहाँके विभागसँ दरअसल छै कि जे हमरा सब जे विधाके लोक छी ओ बड़ा गूढ़ जे छै से बड़ा गुरुत्वपूर्ण विधा छै प्रेस। नया मीडियाके जे नया वर्जन एलै जकरा हमरा सब न्यू मीडिया कहि रहल छी, और अपने बिहारके सूचना एवं जनसंपर्क मंत्री सेहो छी, एखन केंद्रीय स्तर पर सेहो एकरा लऽ कऽ कोनो गाइडलाइंस जे छै से नहि तैयार छै। जहन प्रकाश जावड़ेकर जी छलाह तखन एकटा मसौदा ड्राफ्ट कयल गेल छलै, लेकिन एकर इम्प्लीमेंटेशन नहि भऽ सकलै। और बिहारमे पिछला किछु दिनसँ जे फेक न्यूज़के लऽ कऽ जे पसाही उठलै, जे नानान तरहक बात चलि रहल छै, ताहिके बीचमे जे छै से अहाँ ओहि मंत्रालयमे छी, ओहि विभागके मंत्री छी, तऽ अहाँ अपना स्तरसँ अहाँ सब कोनो एहन एकटा चीज किया नहि करै छियै जे यूट्यूबर्स या फेर जे जर्नलिस्ट छै तकरा बीचमे एकटा बाइफर्केशन किया नहि कयल जेतै, या जे जर्नलिस्ट छै जकरा देख रहल छै, जेना 10 सालसँ हम अहाँ बात कऽ रहल छी एहि फोरम पर कमसँ कम, तऽ फेर ओकरा रिकॉग्नाइजेशन भेटै या ओकर जे सुविधा बिहार सरकार दऽ रहल छै तकरो कमसँ कम एक्सपैंड ओकरा कने एक्सपेंशन होय। और ई जते काल तक नहि मतलब दुनूके बाइफर्केट करबै तऽ ई हमरा लगैए अबैवला किछु दिनमे प्रेसके गरिमा और एहन एहन पसाही जे छै से लगातार बढ़िते चलि जेतै। हम एग्री करै छी अहाँसँ, बहुत नीक प्रश्न पुछलहुँ। एहि दुआरे कि सोशल मीडियाके पॉजिटिव साइड सेहो छै, कियाकि इन्फॉर्मेशन अहाँके इन नो टाइम अहाँके भेट जाइए, और एकर बहुत पैघ निगेटिव साइड छै जे अहाँ फेक न्यूज चला दै छियै, लोग विश्वास कऽ लै छै आ ओकर प्रभाव बिल्कुल जे पड़ै छै समाजमे से देख रहल छी ओकर की प्रभाव पड़ै छै। तमिलनाडुके घटना सामनेमे छै आ केओ पत्रकार ओकरा जस्टिफाई करतै जे अहाँ बैस कऽ कतहु स्टूडियोमे किछु क्रिएट कऽ दियै सीन आ ओकरा अहाँ अथी कऽ दियै। तऽ हमरा लगैए जे हमसब पॉलिसियो अनलियै हँ एडवर्टीजमेंटके लऽ कऽ, तऽ ओ तऽ डिपेंड करै छै, कियाकि आब कम्युनिकेशनके बिल्कुल माध्यम बदलि गेल छै, तऽ ओ जहन एकरा सेग्रीगेट तऽ करऽ पड़तै, बाइफर्केट करऽ पड़तै एहि चीजके जे ओहिमे सही गलत की छै एक। और हमसब तऽ एडवर्टीजमेंट पॉलिसीके थ्रू अनलियै जे कते हिट्स छै, कते लाइक छै या की छै, ओहि बेसिस पर एडवर्टीजमेंट देल जाय। और ओ पॉलिसियो अहाँके ऑलरेडी रोल डाउन भऽ गेलै हँ, चलि रहल छै। लेकिन एकटा सेल्फ इंट्रोस्पेक्शन सेहो करबाक चाही यूट्यूबरके, यूट्यूबरोके लोक करबाक चाही कि एहि प्रोफेशनमे जहन अहाँ छियै तऽ सरकार सबटा रेगुलेशन नहि लगा सकै छै, आदमीके खुदो आत्ममंथन करबाक चाही जे हम जे न्यूज़ देखा रहल छी ओकर ऑथेंटिसिटी की छै, ओकर की इम्पैक्ट सोसाइटी पर पड़तै। और सरकारोके जरूर हमरा लगैए हमसब जरूर बात करबै आब, कियाकि आब ओ टाइम आबि गेलै हँ जे एकटा कोनो कोनो गाइडलाइन हेबाक चाही एहिमे जी do and don'ts, की कऽ सकै छी की नहि कऽ सकै छी। और जरूर हमरा लगैए अहूँ सबके कोनो कोनो एहन फोरम जेना जर्नलिस्टिक फोरम होइ छै जे आपसमे डिस्कस करै छै, इंश्योर करै छै, सरकार किया इंटरवीन करतै, इंश्योर करै छै जे हमसब क्रेडिबिलिटी बनल रहै। नहि तऽ एहिसँ हेतै कि जे जेन्युनो यूट्यूबर छथि या देखबै छथिन क्रेडिबिलिटी क्वेश्चनमे आबि जेतै जे ई सही छै। मने एकटा अहाँ कैमरा अथी लऽ लेलियै, मोबाइल लऽ कऽ कतहु जा ककरो किछु पूछि रहल छियै, झूठ सच पूछि कऽ चला देलियै अहाँ, और जनतामे ओहि बातके लऽ कऽ अननेसरी कन्फ्यूजन कऽ देलियै। तऽ आब जे यूट्यूबर जे जाहिमे सही लोक छथिन हुनको एकटा फोरम बना कऽ और एक बेर आपसमे मंथन करबाक चाही। सरकारसँ हमहूँ सब जरूर कॉपरेट करबै एहि चीजके। बहुत बहुत धन्यवाद जे छै से बातचीत। Thank you. तऽ ई छलाह है संजय झा, और बड़ा साफ गोईसँ जे छै से बातचीत अपन कहलनि हेँ। फेर कोनो आओर दोसर मुद्दाके सङ्गे बैसै छी, ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।